सब मिथिलावासीके गोर लागै छी। आइ हम एगो वट सावित्रीके नवविवाहित सब जे पूजा करै छथिन ने तकर आइ विधि कहै छी। नीक लागि जायत तऽ हमर भजन कीर्तन चैनलके जरूर सब्सक्राइबर लाइक कऽ देबै। नवविवाहित जे रहै छथिन से एक दिन पहिलहिए वट सावित्रीसँ एक दिन पहिलहिए से माथा धो कऽ नहाइ छथिन, अरबा अरबाइन खाइ छथिन। आओर ई पाबनि अहाँके होइए जेठ महिना कृष्ण पक्ष, अपना सबके जेठ महिना कृष्ण पक्ष अमावस्याके दिन होइ छै। ओहि दिन अमावस्या रहै छै तिथिमे, तऽ ओ माथा धो कऽ एक दिन पहिले नहेलथि, अरबा अरबाइन खेलथि। ओहि दिना अथी गौरी बनल, नैहर सासुर दुनू जगहसँ गौरी बनै छनि। लाबा भूजल गेल, विषहारा बनल, सासुरसँ सेहो आबै छै। आ तब ईसभ ओहि दिना पहिल एक पूजासँ एक दिन पहिले ईसभ भेलनि। साँझमे गौरी बनै छथिन, अपन देवी देवता सभके आराधना कऽ कऽ गीत नाद गाबि कऽ तहन अपन गौरी बनल। प्रात भेने अपन सासुरसँ जे जतेक आयल छनि, नव लहठी रहै छै, साड़ी रहै छै, गहना गुड़िया सभटा पहिर ओढ़ि कऽ नवविवाहित मेहदी लगेने, पएर रङ्गने, पएर रङ्ग सभकिछु तैयार भेल। अपन सखी बहिनपा सभ जतेक रहै छथिन सभके हकार पड़ल, आयल सभ आबै छथिन। तहन अपन हाथमे बाँसके डाली लै छथिन, ओहिमे कनिआँ बर रहै छथिन आओर माथपर बोहनीमे बर गाँथल रहै छै। सभटा ईसभ सासुरसँ आबै छथिन तऽ ई माथपर लेलथि, छत्ता लेलथि, पएरमे चप्पल रहलनि। आब जिनका नहि चप्पल पहिरलथि ओ नहि पहिरलथि, आबै छथिन आ सासुरसँ आबै छै ओहि दिन। अपन सखी बहिनपा सभके बारहमासा चौमासा छओमासा गाबैत बड़क गाछ तर सभ जाइ जाइ छथिन। ओतऽ ओहि बड़क गाछ तर गेलथि, ओहिठुमा अपन सब विधि विधानसँ सभटा सभ बैसलथि, सभ पसारल गेल, विषहारा पसारल गेलथि। अपन सभ आमके से अपन 5 ठाम सिन्दूर लगा कऽ हुनका जड़िमे रहल, नवेद सब जतेक रहल सब रहल, चना बूट रहल फुलायल, सासुरसँ आबै छै बूट फुलायल रहै छनि नवेद लए। बाँसक डाली रहै छै, बाँसक बियैन रहै छै, ओहि बाँसक डालीपर बूट रहल, बियैन हुनका हौँकैके लेल रहल। आओर 5 गो 7 गो सब बाँटल गेल, नवविवाहित बाँटलथि सबके। गाछ तर रहलथि तहन खोँइछ बान्हल रहलनि, हाथमे कथाके पोटरी रहलनि, कथा सुनलथि पहिले वट सावित्री सत्यवान सावित्रीके कथा सुनलाके बाद से ओहिमे जल देलथि, धूप दीप नवेद सब पसारल रहल, ओहिठुमा हुनका पूजा भेल। तहन वट सावित्री से अपने सबके कहै छियै वट सावित्री से मिलै छियै। वटसँ से किया मिलल जाइ छै वट वृक्षसँ? से सावित्री जे जहन सत्यवानके से प्राण जहन निकलि गेलनि, यमराज लऽ कऽ जा रहल छथिन, तहन जे सावित्री जे हुनका पीछाँ जाय लगलखिन तऽ ओ वट वृक्षके साक्षी मानिकऽ हुनका अर्थीके राखि देलखिन। कहलखिन अहाँ हिनका पर अहाँ देखभाल करबनि, देखबनि, जा तक हम नहि आबी अहाँके पास ई जिम्मेदारी रहत। ओ वृक्षके साक्षी मानिकऽ ओ हुनका यमके पीछा पीछा ओ चलि पड़लखिन सावित्री। वट वृक्ष जे छलखिन हुनका माछी लागै छलनि तऽ ओ अपना पत्ता डोला कऽ हुनका हौँकै छलखिन हन आ हुनका रक्षा करै छलखिन हन अर्थीके जे छलखिन हँ शक्तिवान। से जखन ओ सावित्री ओतऽसँ एलखिन हुनका जीवन दान लऽ कऽ ओहिठामसँ आशीर्वाद लऽ कऽ जमपुरीसँ, तहन देखलखिन तऽ सबसँ पहिले वृक्षसँ गला मिललखिन जे हमरा अहाँके जोड़ी जुग जुग तक रहत। ओकरा जोड़ी गला मिललखिन, तेँ हमहूँ अहाँ सब वृक्षसँ जे गला मिलै छियै से ओहि दुआरे सबसँ पहिले ओ गला वृक्षसँ मङ्गलखिन जे अहाँके हम उपकार बहुत मानल गेल हन, मानै छी अहाँके हम जुग जुग तक हमरा साथे अहाँ से रहब। फल लऽ कऽ आम लऽ कऽ ओहिमे जल जल देलखिन। ओ बियैन जे हौँकै छी अपने सब जे बाँसक डाली लऽ कऽ, से ओहि दुआरे जे वृक्ष सत्यवानके जे पत्तासँ जे ओ हौँकलखिन, हुनका माछी हगलखिन, ओहि आशीर्वादमे से शक्ति सावित्री देलखिन कि जे केओ मृत भुवनमे अहाँके बाँसक डालीसँ हौँकत ओहि दिन तकरा लम्बी आयु हुनका पतिके जरूर हेतनि। रेशमके धागासँ बन्हलखिन ओ, किया रेशमके धागासँ बन्हलखिन जे जुग जुग तक हम अहाँके साथ रहब। हमरा अहाँके बन्धन छी जे आइ युग युग तक हम अहाँके साथ रहब, अहाँके सङ्गे पूरा मृत भुवनमे जे केओ अहाँके आइ पूजा करती, हम नहि धूप सब किछु विधान विधिसँ आ ई रेशमके धागा से जे बनती, हमरा अहाँ जकर युग युग तक हम अहाँके साथे रहब। कनिआँ बरके विवाह होइ छनि ओहि दिना वृक्ष कहलखिन जे आइ अहाँके सत्यवानके जीवन दान भेटलनि हन, तऽ ओना केना हम एहिठामसँ जाय देब? अहाँ दुनू आदमीके एहिठमा नवविवाहित एहिठमा विवाह करते हेतनि, तकर बाद अहाँ सब जायब। तेँ ओहि दुआरे ओहि वृक्ष अपन कनिआँ बर सती सावित्री आओर सत्यवानके विवाह करेलखिन। ओ वृक्ष तर बट वृक्ष तर भेलनि। ओहीके दुआरे अहाँके हमहूँ अहाँ सब कनिआँ बर बनाकऽ जे ओहिठमा गुड्डा गुड्डी सब बनाकऽ विवाह करै छियै। विवाह केलथि, बादाम सबटा बाँटल गेल, सबके पड़ल। कहबै हमरा अहाँके जे भैया लगबै छियै, तऽ एहिके दुआरे भैया लगायल गेल जे वृक्षमे के आओर सती सावित्री कहलखिन जे हमरा अहाँके जोड़ी जुग जुग तक रहत, जुग जुग तक हमरा अहाँके सङ्गे जोड़ी रहत। ताहिके दुआरे से ई एगो साक्षी मानिकऽ भैया लगायल जाइ छै जे हम अहाँ आइ हम ई पूजा केलहुँ हन, तेँ ई जोड़ी भैयाके ओहि दुआरे लगायल जाइ छै। हुनकासँ गला लगायल गेल से बुझिए गेलियै, शक्तिवानसँ अथी जे केलखिन से बुझिए गेलियै, रेशम धागावला बुझिए गेलियै, सबकिछु। अहिना ओ शक्तिवान कहलखिन वट सावित्री जे हम जे अहाँ जायब, हमरा तऽ किछु मृत्यु भुवनमे आशीर्वाद हैत, भेटत ने। सावित्री कहलखिन जे जे केओ आइ अहाँके पूजा करती विधि विधानसँ, सोहागिन कर जतेक छथिन सोहागिन नवविवाहितके एही तरहे करथिन, आओर सोहागिन जतेक छथिन सब अहाँके जे आइ पूजा जतेक मनसँ करती ततेक मनसँ हुनका आशीर्वाद भेटतनि, हुनका पतिके आयुके भेटतनि। तेँ हम ओ मङ्गलखिन यमराजसँ, ओ मङ्गलखिन धर्मराजसँ जे हमरा पतिके आयु जीवन दान दिअ, हमरा ससुरके आँखि नैन दिअ, जे अपन पिताके 100 पुत्र मङ्गलखिन, अपना लए 100 पुत्र मङ्गलखिन। ओही तरहे हमहूँ अहाँ सती सावित्रीसँ मङ्गै छियै जे हमरो पतिके लम्बी आयुके लिए आशीर्वाद दिअ। तेँ हुनकासँ माँगै छियनि जे मोर दिअ बर लिअ। अपने सब कहै छियै ने, हम 3 बेर गाछ तर कहलहुँ जे मोर लिअ बर दिअ। ओहीके दुआरे से हमहूँ अहाँ हुनकासँ आशीर्वाद माँगै छियनि जे अहाँ अपनवला आशीर्वाद हमरो सबके दिअ, हमरो पतिके लम्बी आयु होइ। ताहि दुआरे से आइ ई एतेक हम विधि अहाँ सबके कहलहुँ हन जे नीक लागि जायत तऽ हमर भजन कीर्तन चैनलके जरूर सब्सक्राइब आओर लाइक कऽ देबै। आ हमहूँ अहाँ सब कोशिश राखी जे राखब जे ओही तरहे मनसँ पूजा करब, हमरो पति सबके लम्बी आयु हुनकासँ माँगब आशीर्वाद। सब मिथिलावासीके हमरा तरफसँ बहुत बहुत धन्यवाद। आशा अछि जे नीक लागत अहाँ सबके, तऽ जे किछु नीक लागत तऽ कनि हमरो पर दया रखबै, हमर भजन कीर्तन चैनलके कनि सब्सक्राइब आओर लाइक कऽ देबै, आओर हमर जे केओ किछु त्रुटि भेल हुए से क्षमा करब।